यहाँ के मंदिर बनि रहल यऽ अहाँके जे अयोध्या जी राम जी के मंदिर जेना देखने रहियै अयोध्या में ओहि प्रकार से अहाँके टू कॉपी बुझियौ बुझियौ कि बनि रहल, टू कॉपी बुझियौ कि बनि रहल यऽ। अच्छा अच्छा, अयोध्या के, अयोध्या के मंदिर के राम बड़ी। हँ, टू कॉपी। ई अहाँके मंडप जे छै, न्यू मंडप के निर्माण एम्हर भऽ रहल यऽ। और एम्हर एम्हर और एम्हर अहाँ देख सकै छी जखन संध्या बंदन के समय। तऽ दोसर लिअ, तऽ ई मंदिर के उद्घाटन में सुनै लए आयल कि मार्च में अहाँके 2025 में उद्घाटन हैत, तऽ ओहिमे बागेश्वर धाम बाबा के हाथ से ई मंदिर के उद्घाटन कयल जायत। गर्मी से हालत खराब है। 8-10 गो वीडियो हम इएह कपड़ा पहिरने छी, कियाकि पूरा प्लानिंग के साथ निकललहुँ, अचानक प्लानिंग बनि गेलै चलू तऽ चलू, तऽ पूरा एक वीडियो बनाबे पर लागल छी। देखै छियै हालत, तऽ कनि मेहनत के कनि फॉलो वॉलो शेयर कऽ लेबै। आवाज अबै छै। हम करण जी अपन समस्त मिथिलावासी के गोर लगै छी। और वएह हम कहने छलहुँ अहाँ सबके कि लगमा गाँव में आयल छी, बुझलियै ने, उजान लगमा में, रामभद्रपुर जिला दरभंगा में। तऽ वएह दोस्त के कुट्टी पर आयल छलहुँ, राधे राधे कुट्टी पर। तऽ ओही बगल में एगो देखियौन कोन आ एकेटा शॉर्ट में हम बना रहल छी वीडियो। देखै छी बड़ मेहनत कऽ रहल छी, भोरे से आइ निकलल छी टूर पर। तऽ एहिके बारे में हमर मिट्ठू भाई छथि, वएह अहाँ सबके बतबऽ जा रहल छथि, हिनका पूरा जानकारी छनि। तऽ बतबियौ ने मिट्ठू भाई अपने से, लिअ माइक पकड़ू। जी भाई। बतबैते की मने हिनका बारे में बतबैते बतबैते अंदर चलू। यहाँ के जे लगमा आश्रम के नाम से जाने छै, जे मेन आश्रम यह आश्रम अरे छै। प्रवेश द्वार के अंदर चलू जय भाई, वीडियो बनबे बनबे। मेन प्रवेश द्वार, प्रवेश द्वार के अंदर मेन चलू। आश्रम बुझलियै करण भैया, यह छै यहाँ के। अच्छा अच्छा। जे लोक लगमा कुटी के नाम से जाने छै। अच्छा अच्छा। यहाँ के मेन जे शिक्षा दीक्षा जे होइ छलैया, मेन जे शिक्षा दीक्षा होइ छलै अहाँके बढ़िया। अच्छा। संस्कृत के और भिक्षाटन परंपरा जे सदियों से जे चलि आबि रहल छै। अच्छा। सदियों से जे चलि आबि रहल छै। अच्छा। तहिया से देखे अहाँके छोट छोट बच्चा सबके देखियौ चारू कात धोती पहिर कऽ सब अहाँके संध्या बंदन कऽ रहल छथिन मंडप पर। अच्छा अच्छा। और यहाँ के ई आश्रम के पूरा कल्चर मंदिर के बारे में की कहै छियै? ई आश्रम के नाम छै अहाँके जगदीश नारायण ब्रह्मचारी संस्कृत आदर्श महाविद्यालय बढ़िआँ से देखा दियौ। लगमा। ई मंदिरे बनि रहल है। हँ, यहाँ के मंदिर बनि रहल यऽ अहाँके जे अयोध्या जी राम जी के मंदिर जेना देखने रहियै अयोध्या में, ओहि प्रकार से अहाँके टू कॉपी बुझियौ बुझियौ कि बनि रहल, टू कॉपी बुझियौ कि बनि रहल यऽ। अच्छा अच्छा, अयोध्या के, अयोध्या के मंदिर के राम बड़ी। हँ, टू कॉपी। ई अहाँके मंडप जे छै, न्यू मंडप के निर्माण एम्हर भऽ रहल यऽ। और एम्हर एम्हर और एम्हर अहाँ देख सकै छी जखन संध्या बंदन के समय छियै, सब संध्या बंदन करे लए बैसल छै। छोट छोट बच्चा के देखे छियै सब संध्या बंदन करे में लागल छै। और ई हरेक हरेक जगह से, हरेक प्रकार जगह से अहाँके बहुत बहुत अन्य अन्य जगह से विद्यार्थी सब आयल छै। और एहिठाम एगो छोट छिन छोट ठाकुर जी विराजमान के जे सीताराम जिनका कहै छै, और लग आउ तऽ ओहो अहाँ सबके देखा दै छी। तऽ कनि आवाज एतऽ नहि आयत, तऽ सुनै चलि रहल है। जाउ भाई, शांति से पूरा देखा दियौ। तऽ कुटी के नाम की छै? ई कुटी के नाम छै अहाँके जगदीश नारायण ब्रह्मचर्य संस्कृत आदर्श महाविद्यालय लगमा। अच्छा। लगमा ब्रह्मचर्य आश्रम के नाम से इनके जानल जाइ छै। अच्छा अच्छा। और प्रणाम बाबा। और श्री राधे, श्री राधे। ठीक और छियै? माय राम छथिन। अच्छा। सब बच्चा के गोर देख लगै छी मैडम। सब बच्चा के देखभाल इएह करै छथिन एखन। अच्छा। छोट छोट बच्चा के जेनाकि एखन देख रहल छियै सबटा। अच्छा, अच्छा। और इएह श्री रामचंद्र जी साक्षात बढ़िया से अहाँके देखा दियौन, ब्लॉग से देखा दियौन, कनि बता दियौन की और केना। ई जे आश्रम के जे निर्माण कर्ता छथिन, जे आश्रम जे स्थापना केने छथिन जगदीश नारायण ब्रह्मचर्य। अच्छा। हाँ, तऽ ओ जगदीश नारायण अच्छा महाराज छथिन। अच्छा अच्छा। हुनकर नाम भेलनि। अच्छा अच्छा। आ ई मंदिर के बढ़िया से लेलो जय भाई, देखा दियौ फेर से देखा दियौ, ई ई नाम बता दियौ। अच्छा अच्छा अच्छा, ठीक। और प्रसाद लिया। तखन हम एहिठाम प्रसाद लऽ रहल छी ने, तखन हमसब प्रसाद लऽ रहल छी, ग्रहण कऽ रहल छी, बुझलियै? लिअ प्रसाद लिअ। बिल्कुल। की बाबा? भगवान कृपा हेतै तब। हाँ, बाप रे बाप, बड़ा मोन खुश भेल, बहुत दिन से की चीज छलहुँ हेँ, बुझलियै? लेकिन आइ आबि गेलहुँ, बुझलियै? हाँ, ठीक छै माय, ठीक छै बाबा। हाँ, वीडियो एक मिनट, वीडियो का बंद करू ना। बाप रे बाप, बनि गेल। ओहो, आउ आउ, तऽ अहाँ कहबै ने, आउ ने, लिअ ने, आउ आउ आउ। की मंदिर में दिखावा चाही? बाप रे, बड़ा भव्य मंदिर लागि रहल है बिट्टू भाई। आउ, देखियौ, आइ प्रणाम। की भऽ गेलै यौ? कनि घाव भऽ गेलनि तकलीफ हिनका। भऽ गेल छनि। ठीक छै, जय जय, सब ठीक भऽ जेतै। एतऽ ध्यान पन्नी छै ने। बाप रे, देखियौ तऽ मिट्टू भाई, की कहऽ चाहै छियनि? एखन ई मंदिर के निर्माण भऽ रहल छै। 2025 अच्छा में ई मंदिर के अहाँके स्थापना में राम जी के स्थापना एहि गर्भगृह में हेतनि। ई देख रहल छै, एखन गर्भगृह के एखन पूरा एखन नहि भेल भेलनि हँ। अच्छा। तऽ एहि गर्भगृह में राम जी के, राम जी, सीता जी, लक्ष्मण, हनुमान जी सहित एहिमे विराजमान करथिन एहि गर्भगृह में। तखन पूरा काज नहि देखै छियै, ऊपर सबमे कनि टाइल्स वाइल्स लगलैया कनि। अच्छा। अहाँके करोड़ो के लागत के ई सब चंदा भेलैया। साइड बनि सबमे रहल देखा छै। देल, कते सुंदर जगह बने, पूरा रेड तैयारी भऽ रहल है भव्य सब। देखियौ, बाप रे बाप, देखियौ, बिना लाइटे के दिन बनल छै। हे भव्य रूप से, बाप रे बाप, रे बाप। लाइट कटल छै। हाँ, वो दियौ। देखियौ कते भव्य रूप से मंदिर बनि रहल है, बाप रे। हैं? देखा दे बिट्टू भाई, सब देखियौ, ई सब देखियौ, की मने कोन चीज सब बाहर गमछा लगे कोनो। पूरा शीशा लागल छै। पूरा शीशा। अहाँके करोड़ो के शीशा एहिमे लगलैया। मने गजब के, बुझलियै ने? जय हो, जय हो लगमा समाज पी। बस। जय हो लगमा समाज, उजान लगमा समाज। देखियौ, पूरा जय जय भऽ रहल छै। देखियौ तऽ कते गजब के छै, हमसब तैयारी भए रहल है। हँ, और अहाँके महायज्ञ होय वाला अछि अहाँके 2025 में मार्च में है। गजब के। आब हमर आब ऐसा आगा करण भाई, करण भाई। गजब के बनला बात की है करण भाई, तैयो। अहाँ अपना सबसे किछु। बाप रे भाई, बुझलियै ने? हम एहि लगमा समाज के, उजान लगमा समाज के, ई कोन क्षेत्र? रामभद्रपुर, जिला दरभंगा ने? हाँ, जगदीश नारायण ब्रह्मचारी आश्रम लगमा। बाप रे, अहाँ सब एकदम से जय जय केने छियै, बुझलियै ने? इएह एकटा बना के राखी, बुझलियै? समाज में देखियौ जय जय भऽ रहल है। बहुत मन प्रसन्न भेल। हमसब रहिका से एलहुँ हेँ एतेक दूर से, बुझलियै ने, दर्शन करै ला। बहुत भव्य मंदिर बनि रहल है, बुझलियै? तऽ ठीक छै जय भाई, कनि एक बेर पूरा एना जूम कऽ के लऽ लियौ, एतऽ से यौ देखा दियौ पूरा बढ़िया से। ठीक छै ने? शिष्य सब गुरुजी के पूरा तैयार भऽ रहल छथिन। पूरा लऽ लिअ, हरा भरा देखै छियै। ई सामने स्कूल सेहो भऽ गेल, बुझलियै? ठीक छै, वीडियो लंबा भऽ जायत, आब एते हम कट करै छी। मिलै छी अगला वीडियो में। लेकिन हे देखियौ, गर्मी से हालत खराब है। 8-10 गो वीडियो हम इएह कपड़ा पहिरने छी, कियाकि पूरा प्लानिंग के साथ निकललहुँ। अचानक प्लानिंग बनि गेलै, चलू तऽ चलू, तऽ पूरा वीडियो बनाबे पर लागल छी। देखै छियै हालत, तऽ कनि मेहनत के कनि फॉलो वॉलो शेयर कऽ लेबै। आवाज अबै छै? पूरा लऽ लिअ। आउ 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 जय भाई, बंद कऽ दियौ। तऽ दोसर लिअ। तऽ ई मंदिर के उद्घाटन में सुनै लए आयल कि मार्च में अहाँके 2025 में उद्घाटन हैत, तऽ ओहिमे बागेश्वर धाम बाबा के हाथ से ई मंदिर के उद्घाटन कयल जायत, बुझलियै ने? बड़ा सौभाग्य के बात है, बुझलियै ने? लगमा गाँव अहाँके रामभद्रपुर, जिला दरभंगा में ई मंदिर बनि रहल अछि। बुझलियै ने बहुत विशाल मंदिर सब बनि रहल है। ई बाबा बागेश्वर धाम जी उद्घाटन करे ले अथिन अहाँके, ई अहाँके अगिला मार्च में, बुझलियै। ई चारू साइड से देखा देन भाई, जय भाई एक मिनट चलिए बढ़िया से। और एक मिनट कनि एम्हर लऽ के आबि जाउ वीडियो, एक मिनट एम्हर आबि जाउ, एक सेकंड लेल एम्हर लऽ के आउ तऽ आउ। कनि सबके भी सारा करै छियनि भाई के की आउ ठीक चलू। तऽ हम सब आब मुख्य द्वार से बाहर जा रहल छी, बुझलियै। बाहर निकलते ने एगो ई पोखरि नजर एलै, बुझलियै ने। तऽ पोखरि नजर एलै आ पोखरि पर में एहि कुट्टी के गौशाला अछि। एखन देखा देब जूम कऽ के, देखियौ मस्ती कऽ रहल छथि से शिष्य सब, जूम लिअ, देखियौ मस्ती कऽ रहल छथि गौशाला के शिष्य सब। लियौ ने, ओ लेलियै रहै छै, मस्ती कऽ रहल छथि। आ गौशाला के सामने पोखरि छथि, देखियौ कते बड़का बड़का पत्ता छै। देखा दे कमल फूल है ने, देखियौ कमल फूल, देखियौ कहै छै कीचड़े में कमल खिले छै। देखियौ सही में कीचड़े छै लेकिन कमल खिल रहल है, बुझलियै ने। आ सामने देखियौ कुट्टी के गौशाला है, देखै छियै गौ माता जी सब छथिन। आ हाँ हाँ बिल्कुल, देखियौ गौ माता जी सबके दर्शन कऽ लिअ सबके बढ़िया से। देखियौ और भेलै बढ़िया से देखा दियौ। देखै छियै गौ माता जी के सेवक सब लागल छथिन हुनका चारा के जोगार में, देखै छियनि। प्रणाम बाबा। देखियौ बड़ा सुंदर, बड़ मन खुश भेल। देखै छियनि के ठीक छियै? अच्छा ठीक छै, तऽ आब वीडियो लंबा भऽ जायत। एक बेर कमल फूल के दर्शन करा दियौ। देखै छियै कीचड़ में लोक कहै छै कमल खिलै छै, तऽ देखियौ सही में वास्तव में देखियौ देखियौ ठीक छै। तऽ एतऽ जय भाई एतऽ से वीडियो लिअ, आब ज्यादा लंबा भऽ जायत, ठीक छै ने। एतऽ से कट करू वीडियो के, ठीक छै ने। तऽ ठीक छै, आब वीडियो लंबा भऽ जायत, अहाँ एक बेर घुमा के देखा दियौ। आब मिलै छी हमसब अगिला वीडियो में, ठीक छै, कट कऽ दियौ।